एखने हमर यूट्यूब चैनल राज रोहित मैथिल के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करी और घंटी के निशान के दबावी ताकि हमार अधिक से अधिक अपडेट अपने लोगन के बीच जल्द से जल्द पहुंचे। Raj Rohit Maithil presents. तऽ वित्त रहित स्कूल कॉलेजक भेल रुपैआ सैंक्शन, वित्त रहित स्कूल कॉलेजक भेल रुपैआ सैंक्शन। अब जोड़ि कऽ देखलहुँ बखरा अपन तऽ बेसी वृद्धा पेंशन। अपना बिहारमे मास्टरी बहाली के होर चलल रहे, टी के फॉर्म निकलल रहे, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट के। हमर कनिया हमरा कहलकै, हे यौ एगो फॉर्म लाउ ने। हम कहलियै कोन फॉर्म ये? कहै छै, हे मास्टरी बहाली वाला फॉर्म निकललै, बुझल नहि यऽ? हम कहलियै हँ निकललै, तऽ ककरा भरेबै, हमर तऽ एज एक्सपायर कऽ गेल अछि। कहलकै हे अहाँ घरमे आर मनुख नहि यऽ? कहलकै हँ हमर माय छै, ओ तऽ मरऽ पर छै, तऽ ओकरा मास्टरी बहालीमे फॉर्म भरेबै? कहै छै हे बता आर नहि मनुख छै घरमे? हम कहलियै हँ एकटा मनुख अहूँ छियै, लेकिन अपनेके तऽ उत्तर मध्यमामे थर्ड डिवीजन भेल अछि, एहिठाम तऽ 95-90% वाला सब मुखिया सब 3-3 लाखके झिकै छै, तहन 5,000के नौकरी दै छै। ओ कहलकै जे अहाँ नहि बुझै छियै ककर लग कखन केहन काज करै छै, अहाँ फॉर्म लऽ कऽ चुपचाप। हम कहलियै मानि लेलहुँ जे हम फॉर्म आनि देलहुँ, फॉर्म भरियो देलियै, अहाँ परीक्षा दओ देलियै, अहाँ पासो कऽ गेलहुँ, अहाँके लको काज कऽ गेल, अहाँके मास्टरीमे बहाली भओ गेल, मुदा अहाँ पढ़ेबै की? कहलकै किया हिन्दी। हम कहलियै हिन्दी अहाँके बड़ सस्ता बुझाइए? कहलकै तऽ सती सावित्री खिस्सा अबितै या धनुष भंग अबितै या मुंडमाल अबितै या भगदारनी अबितै या ओ अबितै या तकरा बाद एकटा जो सिंह जी रहथिन यौ जे अपने बाँहिमे गोली मारि लेलखिन, नाम लियौ ने, गंगा टपैत काल ओ बड़का प्रतापी सिंह जी रहथिन, कुंवर सिंह, कुंवर सिंहके खिस्सा अबितै या ताहिसँ बेसी कोन मास्टर हिन्दीमे पढ़बै छै? हम कहलियै जे हिन्दीमे एतबे नहि पढ़ल जाइ छै, हिन्दीमे व्याकरण सेहो पढ़ल जाइ छै। आ केओ बेचारी हमरा पाँजरमे पिट्ठू काटि के ई व्याकरण, 3-3 गो बाल बच्चा भऽ गेलै ने, व्याकरण पर जे मन अछि। हम कहलियै ये व्याकरण नहि ये व्याकरण कहै छी। ओ कहलकै व्याकरण की होइ छै? हम कहलियै व्याकरणमे संधि विच्छेद पढ़ल जाइ छै। ओ कहलकै हमरा संधि विच्छेद अबिते यऽ। कहलकै आँय संधि विच्छेद अपनेके अबिते यऽ? महेशके संधि विच्छेद करू तऽ। कहलकै हे महेशके भाय भवेश, एकोटा भाय भौजाइसँ मतलब रहऽ देने छियै? एहिसँ नमहर संधि विच्छेद की होइ छै? हम कहलियै प्रणाम अहाँके। आ केओ हमरा पर प्रश्न दगै छै, कहै छै अहाँके होइए हम बड्ड बुझै छियै। अच्छा एकटा गप कहू तऽ एहि साल 26 जनवरी कए तारीखके हेतै? हम कहलियै हे हम बता भऽ जायब ये, ये हम बता भऽ जायब ये, 26 जनवरी तऽ 26 तारीखके नहि हेतै? आ कि पट द बात बदलैत कहै छै हे से नहि पुछलियै, पुछलियै जे स्वतंत्रता दिवस कहिया हेतै? हम कहलियै पूरा देशके लेल 15 अगस्तके हेतै, लेकिन एहि अभागलके लेल जहिए अपने हमर पिंड छोड़ि देबै तहिए हेतै।